में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल। हमर चैनल के सब्सक्राइब कए देब। रामखेलन, रामखेलन छी रे, छ न कनिया अंगना में। कथी भेलै भौजी? कतऽ गेल छै छोड़ा? आँय? कतऽ गेल छ? केन गेलियै भोरे उठि कऽ कतऽ जाइ है, केन गेलियै चाय के कते तलक लागि जाइ है एकरा, केन गेलियै? कह तऽ, दसमी में कहलकै जे पैसा देबो भाईजी, पैसा उठै छै, 3-4 लाख रुपया लोड भए गेल छै। कहलकै दसमी में पैसा देबो, उठै छै तऽ दए देबै, तऽ लाभ लगऽ पैसा ऐसा उठा कि नहि? भाईजी कर्जा तऽ बैठल रातिए रहै हमरा छै। कहलकै जे हम पैसा तऽ लबने छियै, लेकिन हम नहि देख लियौ पैसा लबने है कि की केना है। कर्जा बैठल रहै छै, राति भरि नींद नहि होइए, तगेदा पे तगेदा फोन पर फोन करै छै। एक के डेढ़ भए रहल छै, दिमाग खराब भए रहल छै। जो सम्पत्ति छै ओहीमे से बेच के दिअ पड़तै ने तऽ बादमे। अपना दुनू प्राणी बैस बैस कऽ खेतै, हमर घरवला से करे घरेमे मरतै काम करैत करैत, कहै के चिकन से लगना कोई का। की केलियै हम? अपना नहि पढ़लियै आ भायके पढ़ेलियै लिखेलियै इएह दिन देखै खातिर? हाँ, ओ तऽ सब जाने है जे ई कते पढ़ेलकै यऽ ओकरा। केना नहि पढ़ेलियै? अपना नहि पढ़ि कऽ ओकरा पढ़ेलियै। हमरा अपना नहि सब कहथुन खेती गृहस्थी भाईजी से हम कहि देलियै, ओकरे से पूछते एतै तऽ कतऽ गेल रहै आ की करे गेल रहै, मोर की वाला कहीं का। ठीके छै, जा आबै छै तऽ पूछै छै पैसा लाभलकै कि नहि लाभलकै। कएटा महाजनके टाइम दए देने छियै। भरि दीपावली तऽ नहि मांगतै, लेकिन छठि खतम हेतै भरि पाबनि एबो नहि करतै, आ भरि जहाँ छठि खतम भेलै तहाँ धाँइ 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 महाजनसँ दुआर पर आबऽ लगतै। जा तोरोके जहाँ मन जो सेहा करत। छियै ने घरमे? वीरपुर वाली। हाँ, कथी भेलै एकरा? फेर कोन अथी धधौनी लगल है, हर सब दिन कौआ जकाँ कोई कोई करैत रहै तऽ। या ना, या ना, या ना, या ना, या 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 ना, एतऽ या ना। हेतै ओतऽ सब पूछऽ लगै छियै। लऽ के एलियै, कथी है एकर काम? एकरा नहि चुमबऽ पड़तै, गाड़ी लेलियै हन नया। आँय, करे जावला हमर कहिया से नीक काम करऽ लगलै। ससुरारि जे जाइ छलियै तऽ कते लोक कहै छल अहाँके हाँ जे गे कोन झर झरहा गाड़ी पर चढ़ै छी। हमर सहेलियो सब कहैत रहै। मेजबान नौकरी करै छौ या कोन उ थोथरो गाड़ी, जमाना के गाड़ी। हाँ, कई बार नया ओकर लागल। गाड़ी लऽ के एलियै, ओहि गाड़ी पर कोन के छै सैन गाड़ी पर चढ़ै छै, कमर मरै के गेलै यो। कथी छै थारी में? कथी छै रे? दुइब धान छियै, सिनूर हेतै पिठार दुइब धान? छियै, गंगा जल छियै। कथी हेतै दूध धान? गाड़ी लेलियै तऽ ओकरा पूजा पाठ नहि करऽ पड़तै घरमे, घरमे तब ने बाहरमे। गाड़ी लेलियै? हँ। करे जा वाला के करे जा फटो कोई लोग वहना सामान वहना छाती चरा अपना चरा तो कम होय के रहे नहीं। गाड़ी लेली रे बा? हाँ, गाड़ी रहो नहि से तोरा गाड़ी लेली? कोन उ पुरना गाड़ी पूरा ले आ बगैर चढ़े पैसे वाला। के उ गाड़ी एल है। चढ़े वाला रहलै। हमरो के कह दे भैया, लेवल के आदमी छी। तोरा जाय दस आबै छै मिनट कतौ। नहि, लेवल के छी, कर्मचारी 10 छी, आदमी में हाकिम। बैठे उठे छियै। हाँ। तैं घर के घर रहै छी, घर के बात मात्रे बुझबी तू। से मात्रा बुझबै हम। पेट में की छौ नहि छौ से नहि देखै छै लोग, लेकिन गाड़ी कनि मजबूत रहै छै ने तऽ मान सम्मान ओहो इज्जत रहै छै। पल्सर छै तऽ ओहो तऽ पल्सरे रहै। पल्सर रहै, उ दोसर पल्सर भए गेलै, खटारा पल्सर नया निकाललियै, झर झर घर घर उठैत आ रहै छै। जकर 4 लाख टका आइ छै कपार पर, उ की करतै? सब फरिया हेतै। तू कहिया फरियेतै? से तोरा उठेलही कथी लए ओते पैसा से कहता? उठा की केलिए? अपना फरिया के कथी केलिए उठा के? 8 उठा तौल गेलियै के हम। 8 तौल के कर्जा बर्जा नहि, हम उठबऽ उठा पड़ै गेलियै छै। उठा कऽ। भैया कह तऽ, हमरा अखनी धिया पुता नहि छै, ककरा बियाह के लिए, श्राद्ध के लिए। तऽ नहि केलही तऽ हम की केलिए? खेत लेलही से मे पैसा गेलो। सबके जिए के अधिकार रहै छै। देखी, अखनी जागीर छै, 2 पैसा कमबै छै तऽ हमरो शक सेहनता ने छै। हमर शौक भैंसिया सेहनता नीक तोरा रहता बड़ छै करत। तऽ पुरनो गाड़ी गाड़िए छै, लबको लबके से होइ छै। से नहि होइ छै तऽ पैसा अखनी कतऽ से ओकरा फरियाल जेतै? कोन नहीं। जहिना गाड़ी लाबली तहिना 10,000 कमो में जाके फिरता। जो ने भैया, तू अपन काम कर गन, तू एना हर हर खटखट सुप सुप के लक्ष्मी पूजा आबै वाला। तोरा की कहने रहियो? तू की कहली? 10वीं में पैसा दए देबो, फरिया दिए भैया। राति तू टका लग उठा के लाबलिए, भोरे पारसी गाड़ी कसबे ले चलि। कहै छलियै ओहि गो गाड़ी लक्ष्मी कसबै। पूजा दिना हर हर खट खट करैत रहै खाली दुनू। लक्ष्मीए पूजा करे कर तो के पैसा रोके न लेलियै। होइ छै ना। आ लेलियै आ गाड़ी लाबल या हर हर खटखट चालू करै छी, ई हर हरी खटखटी विषय तो कोनो कहियो। भी सामान लेबी परिवार में रहो तऽ सबके सलाह सहमत से ने लेबी। सलाह की करबै एहिमे? तोहरे एहिमे 2 रुपया लगल छौ भैया? नहि लगल छै। हम अपन खून पसीना तऽ नहि कमा के लगल छै तऽ आमदनियो तोहर छौ तऽ खर्चो तोरे छौ ना। खर्चा हम की केलियो? खर्चा नहि केली? हमे की केलियो से कहत। तू I Ed B Ed बेड आ एसी अकेली तऽ कतऽ से पैसा एलै? ओहिमे हमर बाप संपत्ति नहि अरेंज के राखने रहे, वएह ने बेच लेबै। ओहो बेच लेती तब पड़ती। छोड़े के नु होय। बेच लेती तब पड़ती। तऽ बेच दही अखनी साझिए आब बेच दही। साझिए में से बेच ले। बहे हटू ना, पूजा कर दियो। पढ़ लिख न लेली, जागिर न करै छी। छोड़ दियौ, लेकिन नहि रहला खाना पूजा नहि करे वाला, जाओ राखि दियौ पूजा। खाइ छलियै। ओतै करबै, खाना नहि मंदिरे में करबै सुधरतौ। पूजा, सगरे भगवतिये लग जाके पूजा करबै। हाँ, वो ठीक हर हर है। फट फट अंगना में हर हर वो नीके केली भैया, जे केली ना नीके केली। गाड़ी रहबे लक्ष्मी करै पूजा तऽ के गाड़ी दिन कसा में तू कसा हर हर उठा फट फट करै छी ना लक्ष्मी पूजा के दिन। बहे लक्ष्मी पूजा दिना धन आबत कान काम करै छै, धन जाबत नहि। ई जाबत भेलै, धन लए के आयल छी कि जाबत छी? रुपैआ गिन के देली तब ने एलै। रुपैआ गिन के देलियै, सामान कीन के लाबल। सामान रहे ने घर में से। ओहि सामान जे सामान देखी चले वाला सामान होना चाहिए, ओहि पर चढ़ी जब मन खुश रहे, दुई गोड़े कहे मान सम्मान दे, इज्जत दे, से काम कर। घरो बेच के एकटा सब ने चारि घर चक्का के लए लिअ, चारि चक्का। घर के घरे रह गेल छी चारि ना। चक्का तोरा मान सम्मान देतौ। तोरा खेती बाड़ी करे से मात्रे मतलब राख, हम की करै छियै, नहि करै छियै, नीक करै छियै, खराब करै छियै, तोरा हमरा बीच में तोरा पड़े के नहि छौ भैया। नहि। तू अपन काम सब हम अते पूछै दिन छियौ। अते दिन मतलब रह, मतलब नहि कहियो छौ। पुछलियो क्या मने कट्ठा धान उपजै छौ, क्या मने कट्ठा गहूम उपजाबै छी, कते बादाम भेलो, कते मौसरी, कहियो पूछै से छियौ? नहि पुछली, लेकिन खाय में खाय छी बासमती चाउर भात। पेटे टा में ने जे खाइ छियौ से खाइ छियौ। तऽ ओ पेट में खाइ छी कतऽ से एलै? ओ हमर फाट नहि छै जमीन। फाट छै तऽ फाटे जमीन फाटि के खा नहि छौ। अरे तोरी मैया ना, ओ कतौ लगा देबै मन खतौ छठि तब हुआ दै हेतै। छठि तकर बाद देख लियै ई गाड़ी, ई गाड़ी आ ओ नारी। तऽ जो नहि कोनो बात छै, जाओ जाइयो। अहिना लाबै छै जरनहार सब जरिते रहतै, अपना तऽ कहियो सेहनता हेबे ने करतै। गाड़ी पर चढ़बै आ गाड़ी लेबै, मन खराब कए देलक, मूड खराब कए के राखि देलकै। ये तैयारी हो तऽ चलू तऽ जाइ छै मंदिर। चोरवा के बच्चा सब चोरा के लऽ के चल ए जाइ है। कथी लए गारि पढ़ै छी? कथी लए लोक धिया पुता के गारि पढ़ै छी? भरि दिन एहिठिना चुपचाप काम कर, बूटी वाल भी से नहि छौ, हल्ला करैत रहै छी। कोन तऽ बहिरा के सुनबे ने करे है, साउस पुतहु कुछो गुदुर गुदुर करऽ लगे तऽ बहिरा के कान चनक चनक सुने है तो। नहि बुझली? कही ने हम कोना बहिरे छियै तोरा जकाँ। लेबरी दा लेबे केलियै, नहि बेचबै ई खेत। छोट मुकि दे। 10 ठिना चल छौ कतौ भाँजल और। कहने रही ने बरद बेचबै। कहलियौ तऽ नहि बेचबै खेत, तऽ कथीके माथा पै छी? बरद बेचै दए कहै छी। नमस्कार। यौ यौ भाइ साहब प्रणाम। कतऽ जाइ छियै? एना सुनि ने लिअ जे अपने सब यही दीपावलीमे बम आ फटाका फोड़ै छियै, एक दोसरके कनि नुकसानियो होइ छै, ते होते अपने सबके प्रणाम करै छी, हाँ। विनती करै छी, बम आ पटाखा हानिकारक बम आ पटाखा चीज के यूज नहि करबै, इस्तेमाल नहि करबै। फुलझाड़ी चिड़चिड़ी कोनो हाँ। बात ना छै, घर परिवार में आ अपन चला चिड़चिड़िया सकै। यूज करब तहूमे ना, चिड़चिड़ चिड़चिड़ करब। तहूमे सचेत भए कऽ अपने सब फुलझाड़ियो आ चिड़चिड़ियो छै से चलेबै। नमस्कार। नमस्ते। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगल हैत हाँ। तऽ कमती में एक आदमी एगो लाइक कए देब। बिल्कुल, जते चाहे वाला दर्शक है जी सबके प्रणाम करै छी, हमर चैनल के सब्सक्राइब कए देब और कमेंट आ बेल आइकन घंटी के ओहो दबेबै।